धतूरा हुआ। वाह। इस दुनिया में किसको मोहब्बत पूरा हुआ। वाह। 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 रे जाम से जाम मिला, आहा। दिल धतूरा हुआ। आहा। इस दुनिया में कहाँ किसी को मोहब्बत पूरा। हाय हुआ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। साहेब। हाँ, बोलिए बोलिए। अगर आप लोग तशरीफ रखेंगे तो आपके लिए क्या एक और बोतल मंगवाऊं? ना ना ना, आ जे है तेहन मुजरा सुनलिए कि हमरा जे है दिमाग चक कऽ गेलै। आब हमरा होश नहि है कि उठि कऽ केना घर जेबै। ए, बुझलहुँ कि नहि? धरा बाबू। हाँ। Control, control. Control is yourself. A, I hate you, don't touch me, my darling. Okay, good night. साहेब। हाँ? बोलिए। बहुत जल्दी आपने गुड नाइट कह दिया। ना। मुँह से बजा गेलै। इस कोठा पे हाँ। बोलिए बोलिए बोलिए। मेरे जैसी तवायफ के पास आता तो लोग खुद से है, हाँ। हाँ हाँ। लेकिन जाता है मेरे मर्जी के बिना नहीं। वाह। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुझे तो लूट लिया। आहा। हाँ हाँ। मुझे तो लूट लिया। झाड़ के, झाड़ के। मुझे तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने। हाँ। मुझे तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने। आहा। गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने। वाह। वाह। चुना लाल जी, ई त तालका मचा देलखुन। ए ढोले बाबू। हाँ। हम अहाँके पहिलिए बटेने चलू ना। हाँ हाँ, ई सब जे छै ना अहाँके ए मुजरा, ए, कवाली, तवायफ नसीबे वाला के मिले है। वाह। बुझलहुँ कि नहीं? ठीक कहै छी। साहेब। हाँ, बोलिए बोलिए। अगर आप लोग का इजाजत हो तो आप लोग को, आप लोग का रुकने का व्यवस्था यहाँ करवा दे क्या? करवा दो, हम तो यही रुकेंगे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ए सुभान सोना अल्लाह। लाल जी। बोलो ढोला एतऽ बाबू। पर रुकबै तऽ फेर बाऊ हमर घर पर खोजैत होतै ना। ढोला बाबू। हम्म? जब आप चले एलिए तब रात भर रुकिए के ना, मुजरा सुने के चलबे। अहाँके जे विचार, जे विचार। सुनाइए हजूर, सुनाइए सुनाइए। लेकिन अहाँ सनक लोग बहुत मुश्किल से मिले है। जी, thank you, thank you. कि दिल से दिल मिला, दिल धतूरा हुआ, दिल से दिल से दिल मिला और दिल धतूरा हुआ। और दिल से दिल मिला, दिल धतूरा हुआ। इस दुनिया में कहाँ किसी को इश्क पूरा हुआ। साहेब। बोलिए बोलिए। मैडम। उससे आगे और बोलिए। एक बात तो एक सर मैं भी छोड़ूंगा। जी जी, जरूर। ढोला बाबू, हाँ हाँ, छोड़बे शायरी। दिल वाला जे बात कहलिए, ओहिमे हमहूँ अपन दिल जोड़े ला चाह रहली हन। जी, जरूर। ढोला बाबू, शुरू कर दियो तब। कि दिल से दिल मिला, दिल धतूरा हुआ, सैंडल खाने के बाद इश्क पूरा हुआ। मोहब्बत के खातिर, प्यार के खातिर कते आशिक के जूता के मार खाए पड़े है, तकर बाद जाकर प्यार हासिल होय है। ठीक सेठ कहै छी। जी। ढोला बाबू। जहिना बहुत से 50 टा बात हमरा घर पर सुने पड़ल हन, लेकिन हम सब कतऽ छी? चलू काकी, चलू। नहि, कतऽ लऽ जाइ छियै बौआ हमरा ने? ये ना फुलेश्वरी बाई के कोठा। इएह छियै। हाँ हाँ, तो से देखो ना। मुझे 9 लखा मंगा दे रे ओ सैया दीवाने। तुझे कोठा पर बिठा दूंगा सैया शराबी, तुझे कोठा पर बिठा दूंगा सैया शराबी। मुझे 9 लखा मंगा दे रे ओ सैया दीवाने। तुझे कोठा पे बैठा दूंगा सैया शराबी। अरे टटीवा, अरे। ए संजय, ए के छियै, के छियै, के छियै, के छियै? अरे। अगर हमरा बारे में पूछत तो कहबो ने से हकीमो साहेब आयल है, बुझली? ठीक है हजूर, लेकिन इससे हम मुंह ढक लो। ठीक है, ठीक है। उठ। अरे टाटी वाला, अरे टटीवा, गे हमरा घर में खाए ला। अरे टटीवा, तू कहली हमरा जेबी में एगो रुपैआ नहीं छै, हमर बाल बच्चा भूखे मरै छै, हम आइ नया साल के दिन भूखे मरै छियै आ तू एतऽ आसी कर रहल छी। अरे टटी वाला, तोरा घर पर खोर नहीं छौ, तोरा खाए के उपाय नहीं छौ आ तू ओकरा कोठा पर बैठेबी? से हकीमो साहेब आयल तो नहीं बताया। छोड़बो नहीं। अरे मुंह ढक के रहो ना, मैं क्यों बोलूंगी? फती वाला, टुटकी वाला, तोरा कतऽ से अयलौ रुपैया? आ कोठा पर आवेला तोरा कतऽ से अयलौ रुपैया? और मंगलसूत्र बेच दिलिया वहाँ। बाप रे, तू हमर मंगलसूत्र बेच, टटी वाला, अपना बाल बच्चा के खा ले। तोरा मंगलसूत्र, मंगलसूत्र नहीं बेचले आ आ तू आई कोठा पर आवेला तू मंगलसूत्र बेच देला हमर। बाल बच्चा मरे या भूखे चल तोले, तोरा धैर्य नहीं छौ, नहीं छौ टुनकी वाला रे, फौती वाला, टाटी वाला रे? अब नहीं हो तो हमरा गलती। तू अले किया तो? ई ई ई जे है मुड़ी छुपे ने चुना लाल जी से हमरा जे बासा देने है, मैं देखै छियै। हिनकर लाज शरम नहीं होइ छनि जे एहि उमर में ई जे कोठा पर आबै छथिन मुजरा सुनैला से? आ नाति पोता पोती सब भेल छनि, लाज लिहाज एको रत्ती नहि छै हिनकर आ। यह हमरा पेच दऽ दऽ के कहलकै, चलो ना, चलो ना। बोलेरो लग कऽ हमरा जबरदस्ती चढ़ा लेलक। मैडम फोन जे आयल जी। रहौ, एकरे फोन। मुजरा सुनने का कोई समय नहीं होता है, कोई उम्र नहीं होता है। मेरे यहाँ, मेरे कोठा पे तो ऐसे ऐसे लोग आते हैं, 70 साल का, 80 साल का, बहुत ऐसा लोग जो है मुझे देखते ही यहाँ दम तोड़ देते हैं। कल ही एक 80 साल का बूढ़ा आया था मुजरा सुनने और उसने यहाँ दम तोड़ दिया। आहाहाहा, तोरा देख के ने दम तोड़तौ आ केकरा ने जिंदगी अइते? चल टटीबा, और तोरा छोड़बो ने। मोरे मचरा, तू हमरा से झूठ बाज के ले हम जाइ छी। कहलियौ ना, कान जरूरी पकड़ै काम। छियौ। टाटी बोला, टाटी बोला, आ चल तू घर, आ तोरा हम बतबै छियौ घरे पर। चल, उठ उठ। जाम से जाम मिला, दिल चल रे। धतूरा हुआ। अच्छा। जाम से जाम मिला, आइए आइए। दिल धतूरा हुआ। नंबर, नंबर दऽ दिअ ना। चल रे टाटी वाला। रुक ना, नंबर मांगै छियै। चल आ, तोरा हम घर पर नंबर दै छियौ, चल ना। अरे बा, नंबर नहि लिए दै छै। चला चला। मरल अहाँ, बाल बच्चा मरे छै तैला। जाम से जाम मिला, जाम से जाम मिला, दिल धतूरा हुआ। मौगी से मार खाने के बाद ढोरबा का इक्स पूरा हुआ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। क्या? हयो, जाय कत छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला, जियो बिहार के सब्सक्राइब करू। लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।